नमस्कार, हम छी राजीव चौधरी, अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। पंचायत चुनावसँ सम्बन्धित एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जीमे अपने सबके स्वागत अछि। विभिन्न पंचायतसँ होइत अखन हमसब दरभंगा जिलाके हनुमान नगर प्रखंडके थलवाड़ा पंचायत पहुँच चुकल छी। सम्प्रति ई रामपट्टी गाँव छै जे थलवाड़ा पंचायतमे आबै छै आओर अखन एतऽसँ वर्तमान मुखिया कुमार अभिषेक छथि। कुमार अभिषेक पिछला 5 सालमे एहि पंचायतके लेल की सब काज केला, विभिन्न सरकारी योजना कतऽ तक सतह पर उतरि सकल, ओहिके देखबाके लेल ओहि पंचायतके लोकके कते लाभ भेटलनि, की की योजना सतह पर उतरलै, की योजना विफल भेलै, नल जल योजनाके की स्थिति छै आओर अन्य आन जे सरकारी योजना छै ओहिपर कतेक काज भेलै, एहिके विषयमे जानऽके लेल हमरा सङ्गे किछु स्थानीय ग्रामीण सब सेहो छथि। हुनके सबके जुबानी अपनेके सुनाबै छी कि एतऽ की केना काज भेलैए पिछला 5 सालमे। की नाम अछि अहाँके? लाल बिहारी राम। लाल बिहारी जी, एकटा चीज कहू, पिछला 5 सालमे अहाँके मुखिया जी की सब काज केला है? हम तऽ किछु देखबे नहि करै छी काज काल। नलो जल जे हइ से की कहै हइ, के चलै हइ, चलै हइ, बन्द रहै हइ। आओर ओहिमे कथी देखै छियै? आओर तऽ किछो नहि देखै छियै। अच्छा, अहाँ की काज करै छी? हम मजदूरी करै छियै। तऽ मनरेगाके तहत अहाँके काज ताज भेटल है? नहि, कहाँ भेटलै हन काम ताम। तऽ मुखिया जीके जाकऽ कहलियनि? नहि, मुखिया जीके जाकऽ हमसब नहि कहलियै। किया? से हमरा काम दिअ। तऽ रोज मनरेगाके तहत तऽ 100 दिनके काज सालमे तऽ अहाँके भेट सकै छलै ने, तऽ एहि लऽ कऽ अहाँ मुखिया जीके पास जा सकै छलहुँ हेँ। मुखिया जीके पास जेबे करितियै, कामे नहि रहितियै तऽ कथी करितियै हमसब जाकऽ वहाँ? मतलब मुखिया जी, एकटा चीज कहू, घर बनबै लए पाइ भेटै छै, अहाँके घर बनबै लए पाइ ताइ भेटलै आवास योजनाके तहत? नहि, हमरा किछो नहि भेटल हन, नहि अभी तकके। शौचालय? शौचालयो नहि। शौचालयो नहि? नहि, नहि घर, नहि दुआर, नहि मटिया तेल, किछु नहि भेटल हमरा। मतलब 8-9 महीनाके लॉकडाउन भेलै, ओहिमे राशन ताशन अहाँके नहि भेटल? नहि, राशन अहाँ देलकै छल लॉकडाउनमे जे हइ से, माने की कहै का 20 किलोके देलकै छल। अच्छा, चलू आओर लोक सब छथि। की नाम भेल बाबा अहाँके? प्रमोद पासवान। बाबा, अहाँ केना हुनकर काजके केना आकलन कऽ रहल छियनि? पिछला 5 सालमे मुखिया जी की सब काज केला है? हमरा सबके की कोन काज हइ? काज तऽ जे मने हुनका जे मने हमरा चापोकल देला हन, मनरेगोवला किछु काम करा देला स्थानमे। जे बात हइ, जे काम जे हइ से हमरा सबके इन्दिरा आवास मिलल छलै 20वला। अच्छा, अहाँके घरमे टोटी लागल है? नहि, लागल छै। हँ, नल जलवला जे पाइप बिछायल जाइ छै, टोटी लगायल जाइ छै, लगायल छै। पानि तानि अबै छै ओहिमे? अबै छै, अबै छै। हुनका सबके अबै, हमरा सबके नहि अच्छा। अबै पानि। अहाँके की नाम अछि? रामाशीष राम। अहाँ केना देखै छियनि 5 सालमे मुखिया जीके काजके यदि आकलन करै लए अहाँके कही तऽ अहाँ कतेक नम्बर देबनि? कते नम्बर हम देबै? 10 मे सँ कते नम्बर देबनि? 10 मे से कते नम्बर देबनि से हम कथी देबै छी नम्बर? चलू, अहाँके तऽ अवस्था भऽ गेल अछि वृद्धा पेंशन लए, तऽ वृद्धा पेंशन तऽ भेटैत हैत? कते? 400। 400 रुपैआ। तऽ एक चीज कहू, शौचालय बनबै लए पाइ भेटै छै, अहाँके भेटल है? नहि, हमरा सबके नहि मिलल। तऽ ई शिकायत लऽ कऽ नहि गेलियनि मुखिया जीके, हमरा किया नहि दै छी? मुखिया जी कहियो सुनै छथि, कहियो चलि जाइ छथि, बुझलियै? डूबल छै मुखिया जी, देखिला नहि। एको दिन घुरियो कऽ नहि आयल बाढ़िमे देखे जे की होइए नहि होइए। कथी करतै? तऽ हमसब की कही। अच्छा, अहाँके की नाम है चाची? हम नामके की कहू, हमर नाम है गीता देवी। की रसोई गैस चूल्हा भेटै छै उज्ज्वला योजनाके तहत, अहाँके गैस चूल्हा भेटल? गैस चूल्हा मिलल, मगर 2500 रुपैआ लेलक। कते दौड़ बढ़ा 6 महीना कैली, कहलकै अहाँके गैस उठि गेल। तऽ हमर गैस अहाँ केना उठा देलियै? हमरा नामसँ गैस लऽ लेतै दोसर आदमी? आ तब दौड़ बढ़ा करिते करिते तऽ हमरा देलखिन। आगाँ आबि जाउ, आगाँ आबि जाउ। हँ, अहाँ किछु कहै छलियै? तऽ कतेक खुशामद केलियै, कलजोरी केलियै, तब जाकऽ से कतेक दिनके बाद, 4 सालके बाद हमरा से 2500 रुपैआमे तब गैस देलक, तब गैस रखली हमरा नामसँ। अच्छा, शौचालय बनबै लए सेहो पाइ ताइ भेटल की? नहि मिललै, नहि मिललै अभी। घर लए? घरो नहि हमरा नामसँ देने है। हम ताले मसोमातो भऽ गेली, एतेक दिन भेला भेल, मगर गीता देवीके नामसँ घर नहि मिललै अभी तक। घर नहि। अच्छा, कोटामे राशन भेटैए? हँ, राशन मिलैए। कते? ओ पीरा कार्ड है। पीरा कार्ड अछि। अहाँके की नाम अछि? हमर उर्मिला देवी नाम। अच्छा, अहाँ किछु कहै छलियै की? कहली तऽ हमरा आरके वएह गली नहि चलैवला है, आओर गैस भेटल है हमरा सबके, आ अथियो भेटलो, टंकियो भेटल है। इम्हर देखो बाजू। टंकियो भेटल है हमरा सबके, पानि पानि अबै छै ओहि टंकीमे? पानि आबै है, पानि आबै, कहियो कहियो आबै है, कहियो कहियो, कहियो कहियो आयल। आ ओ पीबऽ वाला रहै छै कि घोंकल रहै छै? नहि, पिए वाला है, पिए वाला है। अच्छा, अहाँके अवस्था वृद्धा पेंशन वाला भऽ गेल अछि? वृद्धा पेंशन भेटैए? हँ, एबरी से भेटै है। कतेक? 400। 400 रुपैआ? 400 भेटै है, चारि। घर दुआरि बनबै लए पाइ भेटै छै, अहाँके भेटल है? हँ, पाइ वएह पहिले ही भेटल रहै। कतेक? 70,000। 70,000? हँ। ओ जे 70,000 रुपैआ भेटल रहै, ओ भेटऽमे किछु लेनो देन करऽ पड़ल, घूचो पैंच चलै छै की? हँ, कनि मनि लेलखिन रहए। हँ हँ, लेलकै रहए, हँ, लेलकै रहए एतेक, हँ। अहाँके की नाम भेल दादी? रतिया देवी, रतिया देवी। रतिया देवी। अहाँके वृद्धा पेंशन भेटैए? हँ, भेटै सब। भेटैए। भेटै। शौचालय बनबै लए पाइ ताइ भेटल की? नहि नहि नहि, ओ सब नहि भेटल। नहि भेटल? नहि, ओ सब नहि भेटलै हन एखनी हमरा। हमरा सबके कहैके मतलब है बाबू कि हमरा सबके गलीके व्यवस्था, आन्हर बेमरके आब जे 1.5 दिनके जिनगी, आब बहुत कष्टमे रहै छी, पानिमे छप्पर पर रहली बाले बच्चे मिल कऽ। हमरा सबके कनि गलीके व्यवस्था कऽ दू। आओर टंकी नल देलखिन, ओहिमे सब चीज लगा देलखिन हँ, हमरा सबके माने कि एके टाइमके पानि अबैए। अच्छा, अहाँ किछु कहै छलियै मुखिया जीके बारेमे। कनि इम्हर आउ, इम्हर आउ, कनि रोड छोड़ि दियौ। जे कनि उम्हर तक। जे सबके घर दुआर मिललै, हमरा आरके अभी तक घर दुआर मुखिया जी नहि दिवेलखिन हँ। हँ। घर लए अहाँके घर नहि दिएला मुखिया जी। शौचालय लए पाइ भेटल? हमरा आरके कुछो नहि अखनी तक भेलै। हमरा सबके अखन अहाँ सबके किछु नहि भेटल है? एगो नाला बना देतथिन तऽ ओ नापि जोख कऽ आ चलि गेलखिन, कुछो नहि बना देलखिन। मतलब नाला लए अहाँ सब कहलियनि तऽ नाला अखन तक नहि बना देलखिन? कहाँ बना देलखिन। नाला बना देतथिन रहए ने तऽ कलके कनि सुविस्ता होइत रहै। हमरा आरके बड़ दिक्कत है पानिके। अच्छा, एकटा चीज कहू, एतऽ बड़ छोट छोट बच्चा सब देख रहल छी, ई बच्चा सबके एतऽ कतहु आंगनबाड़ी केंद्र छै? आंगनबाड़ी। आउ ने, आंगनबाड़ी केंद्र छै? तऽ ई बच्चा सब जाइ छै आंगनबाड़ी? जाइ छै, हँ, खुले है तऽ जाइ छथिन आङ्गनबाड़ी। नाम की अछि अहाँके? हम नूतन देवी। नूतन देवी। तऽ अहाँके घरमे गैस चूल्हा भेटल है? हँ, भेटल है। 8-9 महीना लॉकडाउन भेलैए, तऽ एहिमे अहाँके राशन कार्ड अछि आ कोटासँ राशन ताशन भेटल की? हँ, देलखिन हन, कोटा देलखिन। कतेक? 3 आदमीके नाम छलखिन तऽ 30 किलो, 15 15 किलो, 30 किलो देलखिन हन। 15 15 किलो, 30 किलो देलखिन हन। फ्रीवला 15 किलो, अथी पैसावला 15 किलो, 30 किलो। हँ, लॉकडाउनमे। अहाँ सब देख रहल छियै कि एतऽके लोक सबके की की प्रतिक्रिया सब छनि। आओर हमरा सङ्गे किछु लोक सब छथि, हुनको सबसँ बात करै छियनि। की नाम अछि अहाँके? हमर रीता देवी। अच्छा, अहाँ एक चीज बताउ, लॉकडाउनमे राशन भेटलै कोटामे? मिललै छल राशन। कतेक? एगो फ्री, एगो पाइके। फ्री वाला कतेक आ पाइ वाला कतेक? 2500 2500 किलो देलकै छल। घर लए पाइ ताइ भेटलै है? इंदिरा आवास आर कहाँ मिललै हन अभी। तऽ ई शिकायत लऽ कऽ अहाँ सब मुखिया जी लग नहि गेलियै? मुखिया जी तऽ कहै छथिन मिलबे करतै, मिलबे करतै, तऽ कहाँ मिललै हन। अच्छा, एकटा चीज कहू, अहाँ अहाँके की नाम अछि? कथी कहियै हम? हम कथी कहियै हिनका? कहियौ ने नाम। अपन नाम तऽ बुझल हैत ने? हमर नाम पानो देवी। कानो देवी। तऽ अहाँके राशन कार्ड अछि? हँ हँ। कतेक राशन भेटैया कोटामे? 30 किलो। शौचालय लए पाइ भेटल है? नहि, शौचालय आया अथी कथी कहै के घर। घरके पाइ आर हमरा सबके नहि मिलल है। किया? आब किया नहि मिललै, सब सरकारे ने जानथिन आ मुखिया जी। से मुखिया जी लग जाकऽ अहाँ सब हुनका किया कहै किया नहि छियै? कहै छियै तब मिलतै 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 तेनाहिते कहै छथिन। आइ काल्हि आइ काल्हिमे हमरा सबके नहि मिलल है। अच्छा, आ ई टोटी जे लागल छै, नल जल वाला पाइप लागल छै, ओहिमे पानि तानि अबै छै की? हँ, अबै है, हँ, अबै है, 3 टाइम पानि। बजेमे, 10 बजेमे, 4 बजेमे। की कहै छलियै? 3 टाइम पानि देतै ने। अच्छा। तऽ पानि एके टाइम दै है, कखन एतने एके चुरुआ। मतलब एक चुरुक पानि आबै छै ओहिमे? सब आधा डोल भरल कि नहि भेल, बंद भऽ गेल। आधे डोलमे भरि गेल, बन्द भऽ जाइ हइ। आँय, 3 टाइम पानि देतै कि नहि देतै? तऽ कहाँ दै हइ। अच्छा, आ बाढ़ि जे आबै छै तऽ बाढ़िमे अहाँ सब कोना रहै छी? छप्पर पर रहियै, बाढ़िमे छप्पर पर रहियै, चदरा पर रहलियै 3 महीना। सरकार जमीन देबे नहि करै छथिन, जमीनके दिक्कत होइ हइ कन, तऽ कहाँ जेतै पब्लिक लोक? मतलब अहाँ सबके जमीन नहि अछि घर बनबै लए? नहि, तऽ जमीन देथिन सरकार तब ने, 10 अधूर 5 अधूरके देथिन तब ने सरकार जमीन बनेबै, घर बनेबै। तऽ जमीन नहि छथिन तऽ घर कहाँ बनेबै? जमीन नहि अछि ताहि दुआरे घर। आ दाहर होइ छै बाढ़िके समयमे सेहो किछु सहायता भेटै छै, तऽ ओ सब भेटैए अहाँ सबके? हँ, भेटै छथिन। एहि बेर जे बाढ़ि आयल रहै तऽ की सब भेटल रहै? किछो नहि, 6000 रुपैआ बस, आ वएह चूड़ा कनि मनि सएह, आर किछो नहि। अपने सब देख सकै छियै कि एहि पंचायत, ई जे पंचायत छै, ई क्षेत्र जे छै से बागमती आओर करेहके बाढ़िग्रस्त इलाका छै। बाढ़ि आबै छै हरेक साल, बहुत ज्यादा नुकसान होइ छै, घर दुआरि टूटै छै, कच्चा मकान छै, ताहि दुआरे एतऽके स्थिति, एतऽके मुखियाके आओर दायित्व बढ़ि जाइ छै कि हुनकर मतदाता जे छै से बाढ़िके समयमे, सुखाड़के समयमे किछु विशेष हेल कऽ हमरा सबके नाव पर चढ़ि कऽ देखे नहि आबै छै, एगो नाव नहि दै छथिन एको रत्ती। हँ। अहाँके की नाम अछि? रजिया देवी। की अहाँके मुखिया जी के तरफ से कोनो सुविधा भेटल है? नहि, किछो देलखिन हँ, ने मसमातियो नहि भेटै छनि, ने वृद्धा पेंशन भेटै छनि, किछो नहि दै छथिन। अहाँके घरमे के सब छै? कोइ नहि, अकेले रहै छियै। अच्छा, अहाँके पतिके देहांत कतेक साल पहिले भेल? हैया 1 साल भऽ गेलनि विधवा। 1 सालमे अहाँके मुखिया जी के तरफ से कोनो सहायता नहि भेटल? नहि, एको गो रुपैआ नहि देलखिन हँ मुखिया जी। घर अछि रहै लए? घर है टूटल है, पन्नी धऽ कऽ रहै छियै। ई छल एकटा मतदाताके दर्द। वास्तवमे जे बाढ़िग्रस्त इलाका होइ छै, जाहिमे बहुत ज्यादा बाढ़ि आबै छै, बहुत तरहक नुकसान होइ छै, घर दुआरि टूटि जाइ छै, रहबाक लेल, खेबाक लेल, पीबाक लेल बहुत ज्यादा दिक्कत होइ छै, मतलब सामान्य जिन्दगी जीबामे बहुत ज्यादा परेशानीके सामना करऽ पड़ै छै। तऽ ओहन स्थितिमे ओहि पंचायतके मुखियाके बेसी दायित्व बढ़ि जाइ छनि अपन मतदाताके प्रति। अहिना जहिना थलवार पंचायतके हाल छै, तहिना आओर पंचायतमे हमसब जा रहल छी, ओतहु कमोबेश इएह स्थिति छै। मिथिला मिरर मिथिलाके हरेक गाँव, हरेक पंचायतसँ अपने लोकनिके खबरि देखाबैत रहैए। अहिना अखन थलवारके देखेलहुँ, एहिके बाद हमसब आन कोनो पंचायतमे जायब। एकटा अनुरोध कि मिथिलाके हरेक पंचायतमे हमसब जेबाक लेल किछु संकल्पित छी, मुदा ई अपने सबके आर्थिक सहयोगके बिना सम्भव नहि छै। जँ अपने लोकनि मैथिली मीडियाके ठाढ़ करबामे सहयोग कऽ सकै छी तऽ मिथिला मिररके अकाउंट डिटेल्स वीडियोके नीचाँ चलि रहल अछि, अपना इच्छा अनुसार आर्थिक सहयोग कऽ सकै छी। सहयोगी खुशबू चौधरीके संग राजीव चौधरी, थलवाड़ा, हनुमान नगर प्रखंड, दरभंगा।